अहाँके ने डॉक्टर कथी कहला? अहाँके परहेज बहुत जरूरी छै। अहाँके अचार पर बड मोन रहे है कि ने? अचार नहीं खाइल करू। अचार मना कऽ देलकै? हाँ, अचार जे खेबै तऽ दवाई फिर केना लागू करतै? ताहि दुआरे अहाँ नीक नीक से दवाई दवाई खाउ, जल्दी तबियत ठीक होत। अचार तचार नहीं खाइत रहब। ठीक छै, ठीक छै। हाँ। भौजी। हाँ ये बौआ। गोर लागै छी। अच्छा, नीके रहू। की भैया, हाँ ठीक छी? नहि नहि, तबियत खराब यऽ। तबियत खराब छै हिनकर, दवाई लगायल छलियै भैया के दवाई ला। अरे छोड़ू ना। हाँ अरे भौजी, एक बात कहू अहाँके? की बात, बाजू ना। इधर अइयौ ना। की बात है? कहै छी कि ई भैयाके ऊपर केना रहै छियै? हैं, कहाँ अहाँ, कहाँ भैया? अरे एको रत्ती अहाँके मैच, एको रत्ती अहाँके मैच अथी लगै है ने? हैं बौ, अहाँ देखियौ, बेसी बाजू नहि। हमर घर वाला छै उ, और मैच आ नहि मैच के कोन बात है? हाँ, पति है पति, केहनो रहो पति पति कहलाय छै। अरे उ बुझलियै, पति पति कला है ने, पति बराबर के होय के चाही ना। अरे हमरा सबके देखियौ, हैं, केहन बराबर छी। अरे हमसब अहाँके पति रहितहुँ एकदम, देखियौ गाँवमे कोइ नहि कहित, सब एकदम खुश रहित। आब तऽ गाँवमे अहाँके देखै है तऽ हँसबे करै है कि कहाँ अहाँ आ कहाँ अहाँके घरवाला। कहे एते सुन्दर कनियाके आ ओ बंठा मर्दाबा करिकवा, हैं, एको रत्ती नहि मैच करै है। अरे और कोई लड़की रहते ना तऽ छोड़ि के कहिया के ने भागि जाय रहते दूसरा के साथे, आ एकरा साथे जिंदगी नहि बिजस करती। तऽ हमरा किस्मत में जे लिखल छलै से भेलै, और एहिमे हम कुछो नहि करि सकै छी, बुझली कि ना? ई ल, अरे किस्मत तो अपना हाथ में है, बनाना और बिगाड़ना। आ? अरे अपने आप तो बिगाड़े छी अहाँ अपन किस्मत। अरे अपना हाथ में है, जल्दी से अभियो अभियो समय नहीं बीतल हन, अभी बाल बोध नहीं भेल हन। जब बाल बोध भऽ जायत ने तऽ आर फँसि जायब। हमर बात मानू आ हमरा बात पे गौर करब। हाँ जाउ। हाँ, ओहिसँ पूरा गाँवमे हल्ला है आ मोबाइलो पे चल गेल है अहाँके वीडियो सब। केहन भऽ गेलै आइ काल्हिके लोक सब? रास्ता पेरा अथी कर रहल छै। अपना घर के फिकर नहीं करे, दूसरे के घर में देख के रहे के कथी डुबरी करे में के डुबरी केहन है लग के रहा। केहन नहीं है, वएह देख पर रहे। अगर अपना घर के तो देखते ना तो आगे तोरा की करते, कुछो करते, लेकिन दोसर के पीछे अपन टाइम बर्बाद कर रहल है। ओकरा घर में ई है तो ओकरा घर में ई छै। चलू जल्दी। भौजी, अहाँ हाँ बौआ। कहाँ गेल छलियै? बाजार गेल छलियै ने भैया के दवाई ले। हमरा कहते रहे, हम लऽ जैते रहे भैया के। अहाँ नहि छलियै भोर में घरे, नहि देखलियै, ताहि दुआरे नहि कहलियै। ओ कहली की एगो बात कहै के छल। की बात, बाजू ना। लाल काका नहि है? हाँ। ओ भरतुआर लऽ के आयल छलै हमर। अहाँ के भरतुहार? हाँ। अरे तो बढ़िया बात है ना, शादी ब्याह करू, अपन घर बसाओ। ए बतैया, घुमा देलियै ओकरा हम। किया घुमा देलियै? अभी हमरा शादी उदी करे के मन नहीं है भौजी। कैला? आइ ऐसे। निकालि तऽ शादी करही पड़त नहि तऽ? एहिसँ बढ़िआँ कि नहि। सवेरे सकाल कर लेब, ई बढ़िआँ रहत। छोड़ू ओ सब बात। ए, ओ अथी कहली छल एक दिना चूड़ी दिया। कथी चूड़ी? लाल दिया? चूड़ी जे अहाँ कहलियै छल एक दिना जे एहन रहै बौआ, हमरा बड्ड पसंद है। ए। हाँ। लाल चूड़ी से लऽ के ग गे my, गे my, यौ अहाँ कते ध्यान छल, कते दिन भऽ गेलै कहला से अहाँ लऽ के एलियै। गे my, गे my, कते सुंदर झुमका वाला हेतै मे। हाँ। बाप रे बा, देखी तऽ कते ध्यान रखै छी अहाँ हमर यौ। भैया, अहूँ कुछो लेबै? नहि नहि। ठीक है ना तबियत? हँ, कनि आराम छै। से ठीक से ललका रहिए। ललका साड़ी जे पहिरबै ने तऽ सेट लगा के हम पहिनबै। ठीक है भौजी। कहली चलू ने, नाश्ता कर लू ना। नहीं नहीं भौजी, जाइ छी, माय आ बाबू आबे वाला है सिमरिया से तऽ माय बाबू जाबै छथिन? हाँ। फोन केने छल? हँ। हाँ, नाश्ता उस्ता बनेने छै कि नहि? हाँ, बनेने छियै। ठीक है, हम जाइ छी। अच्छा ठीक छै, माय बाबूजी के लऽ के आउ तऽ साथे नाश्ता कर लेब, ठीक छै? जाउ। ठीक है। चलू। दिमाग खराब भऽ कऽ रहि जाइए हमर से, दिमाग खराब भऽ कऽ माथा दुखाया हमरा। नाश्ता बनलै? कथी नाश्ता बनतै? दवाइ खेबै तऽ पहिले नाश्ता करबै तब ने दवाइ खेबै। तऽ हमर माथा फाटि रहल है टेंशन से, एकरा नाश्ता के पड़ल है। कथी के टेंशन? देखै नहि छियै? आँय, जाइ छी जे गाँव घर में कतौ अहाँ जरे तऽ हमर कते मजाक बने है, कते लोग हंसैत रहै देख देख कऽ। तऽ मजाक करै छी तऽ हम ओहने छियै, ऊपर वाला दया से ओतनिए को बनलियै तऽ फेर बढ़ा नहि ने देतै? तऽ हमरे कपार में लिखायल छलियै अहाँ? आँय, हमरे कपार में? जिंदगी हमर बर्बाद भऽ गेल, जिंदगी हमर बर्बाद भऽ गेल। कनि जल्दी बन दिअ ने खाइ लए। नौकरानी छी ने हम घर के, एक तऽ कोनो काम काज के नहीं अहाँके। हम कमा खटा के ला तऽ खियाबू एकरा बौना के। तऽ की करबै तऽ? की करबै तऽ कहाँ ना माथा दुखाय, हमर माथा दुखाय पर भूख लागल लागल एकरा खाली। जहिया तक हम अतऽ रहब और एकरा पर रहब तऽ एनाहिते हमर जिंदगी बर्बाद रहत। कोन बेमरिया है के कोन बेमरिया से नहीं जाना, तो दिन से बीमारी ठीक नहीं होई बजर खसा मरो नहीं जाइए जे जान छूटत हमर मरो नहीं जाए है के ई। लेकिन कुछ ना कुछ तो हमरा करऽ पड़तै। अगर एनाहिते रहलै तऽ हमर जिंदगी बर्बाद भइए जायत। एक तऽ भइए गेल, अखन तो कुछो नहि करबै तऽ पूरा जिंदगी हमर बर्बाद भऽ कऽ रहि जायत। और हमर दियरके जे घटक आबि रहल है ओ घुमा घुमा दै है। अगर हम एकरा जे मारि दै छी तऽ हमर साउस ससुर हमर बियाह हमर दियोरसँ जरूर करबा देथिन। एक काम करै छी, तू नाश्ता करबे? नाश्ता बुआ एहन नाश्ता नहि देब कि सुतले रहि जेबा, तब ओकर बाद हमर दियोरसँ बियाह भऽ जेतै और हमर जिंदगी आराम से कटत। खसबा कहीं के। आराम कर, आराम कर, नाश्ता लऽ कऽ अबै छियौ। ई रहलै मूस मारऽ के दबाई, यहाँ मिला के खिया दै छै ने बौआ के, राम नाम सत्य भऽ जेतै। हे भगवान, देखा देखा केहन है, बाप रे बाप, चुनालाल के पुतोह। सही कहै छै लोग सब कि तिरिया चरित्र दैबो न जाने। ऐं ई मूस मारे वाला दवाई कोना देखियो खाना में मिला रहल हन अपना घर वाला के मारे खातिर। बाप रे बाप, इएह मौका है, इएह मौका है। अब हमर चाल देखी तू, हमर चाल। बड़ा चुनालाल कक्का कहै छलै कि हमर पुतोह सनके पुतोह नहि आ हमर बेटा सनके बेटा नहि। अब देखा हमर कमाल। अब जाइ छियै पुलिस थाना आ पुलिसके सब बात कहि देबै आ ई जते घर घरारी जमीन जत्था है सब हमर भऽ जेतै, हम हड़पि लेबै। बड़ा जांग पे ताव मारे छला चुनार कक्का, अब देखा बड़ा ताव अब तोरा निकलता। जाइ छी आब। कर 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 दी। उठो लुखा, समटू ओतऽ खा लू। खाओ, आराम से खाओ, अहाँके आखिरी बेर यऽ ई खायके मौका, खा लू। नीक लगैया? खाओ, आराम से खाओ, कोनो धरफड़ी नहीं है। कहै छै गाड़ी गाड़ी, अरे जब तक तेल रहल गाड़ी में तब तक हुर्र हुर्र केलक, आ जखन ते तेल खत्म भेल तखन ते अपन औकात पर चलि आयल। आँय? दूर बाबू, छोड़ा ना। अरे हम तऽ कहै छियौ बौआ, तू पैदल चलल कर, गाड़ी पर हर हमेशा नहीं चलल कर। अखन तेल खत्म भेलो, अखन बुझा गेलो ना। आँय? छोड़ा, हटावा नहीं सब बात। सबटा उ बात सब छोड़ू, कते गाड़ी गाड़ी यहाँ रट लगेने छै बौआ। हाँ माय। कहलियो कि जे बड़का के तबियत आ ठीक छै कि नहि? आँय? हाँ माय, देखलिए भौजी के हॉस्पिटल से कहलकै हम लऽ जाइ छी, ओकरा दवाइ उवाइ दिलबेलकै हन, देखलिए हन तबियत खराब है ओकर। हाँ। हाँ। उ सरबा बेमरिया भइए गेल, बेमरिया भऽ गेल। एक तऽ बढ़ल नहि, आँय, आ केना केना कऽ के झाँपि पोति के ओकरा बियाह शादी कऽ देलहुँ, आ से देख उ केना बेमारी के लागि के उ पड़ल रहै है आब। जेहन हम सोचलहुँ तेहन तऽ भऽ गेलै। एहि सरधुआ टुनकी वाला बजर खसुआ के मारि देली जहर खिया कऽ। अब तऽ हमर हैंडसम दियोर से बियाह होतै। बाप रे बाप, कते हैंडसम है हमर दियोर, आ ओकरा साथे हम कते खुश रहबै। सरधुआ कहि के हमर जिंदगी बर्बाद केने छलै। के दाय गे दाय, हमर दियोर तऽ गेलै हमरा सास ससुर के लबला स्टेशन, अबिते होथिन। एहिसँ पहिले कि ओ सब आबो आ हमर पोल खुलो, एहिसँ पहिले हमरा अपन ड्रामा शुरू कर देबाक चाही। हाँ यौ स्वामी, यौ स्वामी, यौ हमरा चिरका जा जा। कनिया की भेल? की भेल कनिया? बौआ की भेलै? बौआ के की भेलै कनिया? भैया, भैया। बौआ। भौजी, की भेलै? ये कनिया, बाजब की बाजब की नहि बाजब? ये मुंह से फेर निकलै छै। भेलै की हमरा? अरे बौआ, बेटा। एकर बेटा अब एहि दुनिया में नहीं रहलै। की सुनै छी कनिया? ई कोना भऽ गेलै? की कहै छै भौजी अहाँ? रे बाबू रे। ई सब कोना भेलै कनिया? रे कथी ले गेलियै गंगा या साला, आ तोरे खातिर गंगा माय सँ हमे समांगा मंगलियै जे हमर बड़का बेटा तबियत खराब रहै छै, हे गंगा माय ओकरा नीक कर दे। आई की भऽ गेलै? हम गेलियै गंगा स्नान आ हमर बेटा हमरा छोड़ के हमरा दुनिया से चलि गेलै। आइ हमर गोद खाली कऽ के चलि गेलै। हे गंगा माय, बाबू रे बाबू। रे बेटा, रे बेटा। रे सरवन बेटा, रे बेटा रे, केना के दुनिया से रे चलि कोन गेलै? कुकरम लागल से तोरा छोड़ के चलि गेली रे? ये कनिया, ये कनिया। आओ सर, आओ, पकड़ लिया। यह है मुजरिम, यह है मुजरिम। हाँ हाँ, तू तो सब बात हमको बताइए। हाँ, यह है मुजरिम। ई की बात बाजि रहल जा मनसु कातू? कक्का। ई की बात बाजि रहल जा तू? एम्हर आबा, की बात? एम्हर आबा, हम सब बात बताबै छी। बाज, बाज ना। एम्हर आबा ना। अरे बाज। ई जे तोहर पुतौ छ न, तोहर पुतौ, हाँ। तोहर पुतौ नहि, 80 नंबर के डाइन ह, डाइन। डाइन? तोरा अंगना में हमे आयल छलियै कोदाली मारने, देखलिया कि तोरा पुतौ के रसोई में जाके हाँ की कहै छलै मालूम है? बाज ना। सब लोग हमरा चिढ़ाबै है कि बंठा पे केना रहै छै, केना रहै छै, केना रहै छी। तैं दुआरे जहर, मूस मार वाला जहर जे छलै दवाई, ओ खाना मिला के आ तोरा बेटा के खुआ देलका आ कहलका कि बाप हम रे देवर से आब हमरा बियाह भऽ जेतै। तेहन है तोहर गे पुतौ। बाबू, बाबू। गे बाबू, गे बाबू, गे बरम डाकनी गे, हरा संखनी गे। कनिया, केहन भगली गे जबरा बेटा के जान ल ले ला। की केलु आ? गे तोरा अगर नहीं हमर बेटा पसंद रहो त तू हमरा घर से चल जा जरा। ए हल्ला बुरा, हल्ला बुरा बंद कर। बाबू। हम फिर अभी यो साहब, यो हम पूछते हैं, साहब। पूछते हैं, सब बात पूछते हैं। यो की चाची, पूछबै? शांत हमर रहो, चाची, आप- बेटा दुनिया से चल गेल। गेहरा संगनी गे, तोरा दोसर से करे के होतै चल तोरा। ए, चुप रह। बारह गो से करे चुप रह। के। हमको दादी लाल नहीं नंबर के हाथ डाक। चुप रहू अहाँ, आब तऽ कानून छै ने, आब कानून एकर सजा बाबू देतै। सब, बाबू सब। सुन के हमरा बेटा के जान ल। गनीमत चाहती हो तो सारा बात जो है अभी मेरे सामने बोलो जल्दी, नहीं तो हमको जो है सब बात उगलवाना आता है। जल्दी बोलो। सही कहै छथिन ई सब, हम मारलियै हिनकर बेटा के। एके मतलब हम मारलू हमरा? हरा संगनी, हम मारलियै हम। दुनिया के लोग सब, गांव समाज के सब लोग, जतऽ भी जाइ छली हम, सब हमरा देख के खिसियाबै छल, मजाक उड़बै छल कि देखी बौना के जोड़ी, देखी बौना के जोड़ी। हमरा कते खराब लगै छलै। कहीं भी जाओ सब मजाक उड़बै छल। हमरा बहुते बुरा लगै छल कि केहन आदमी से हमर बियाह भऽ गेल। तो कैसे तुम चंडाल हो, हैं? तुमको थोड़ा सा भी शर्म नहीं आया हैं? जो पति को जहर खिला दी तुम, हैं? ई दुनिया वाले से परेशान भऽ कऽ हमरा एहन कदम उठाबऽ पड़ल। चुल्लू भर पानी में डूब कर मर जाना चाहिए तुमको, जो ऐसे ऐसे भी लोग समाज में जीवित रहते हैं। अब बात की करे छी, एकरा लऽ जाउ हवा में। बंद करू, बंद करू ऐसा लोग आपको कहने के। की जरूरत समाज के नहीं है। गंदा कऽ देते ई लोग सब। अरे एकरे देखले हमरो घर वाले सब सीख जात। सही बात कर रहे हैं, ये बहुत ही खतरनाक आदमी हुआ। एकर समाज में कोनो जगह नहीं छै एहन लोग को के। देखा देखी लोग सीख जाता है और इसी तरह का हरकत करता है समाज के बीच। इसीलिए इसको यहाँ रहना ठीक नहीं है। हाँ, ई समाज में रहना ठीक नहीं छै। चलो, तुम चाह रही थी ना कि देवर शादी करके हम जो है राज भोगेंगे, अब चलो हनीमून तुम जेल के अंदर मनाना। हाँ? तेना हमरा बेटा के जान ललकै, तेना हरा सैकली के जान ललियै, उजाड़ि दियै यौ साहब। कैसा कैसा चंडाली समाज है। चलो, देख क्या रही है? जिंदगी भर जेल के चक्की पीसे। चलो। बाबू रे बाबू। आओ जल्दी जल्दी आओ, गाड़ी लगा हुआ है सामने। मुँह कथी देखै छी? हाँ हाँ कर, चलू चलू। अरे देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए ना, हमर पुतोह केहन घिनौना हरकत केलक हन, केहन घिनौना हरकत केलक। आइ हमर बेटा एक रात भूत चल, ओहि के कारण हमरा बेटा के जहर खिला के मारि देलक। लेकिन नहीं, एहन नहीं करबाक चाही। अरे पति परमेश्वर के रूप होए, पति के मारबाक नहीं चाही। अरे अहाँ के जेहने मिल गेल, नांगर लूल कना कोतर भूत जेहने मिल गेल, ओकरे अहाँ पूजा करियौ, ओकरे पूजा करियौ, बल्कि ओकरा मारियौ नहि। ताहि दुआरे अपने सबके हाथ जोड़ के विनती करै छी कि जेहन गलती हमर पुतोह केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अहाँके नसीब में जेहने पति मिलत, ओकरे अहाँ पूजा करब, देवता समान ओकरे मानब। नहि तऽ जेना हमर पुतोह के हाल भेलै हन, तेनाहिते अहाँ सबके हाल हैत।